आइ के मैच असगरुआ ग्रुप और लोटा ग्रुप के मैच हो जा रहा है। मिथिलांचल के सबसे बड़का घमसान मैच हो जा रहा है के और पब्लिक एहिले देखियो अहाँ सब कच्चा कच भरल है। एम्पायर दुनू जा रहा है। अब देखियो डिसीजन में ई सब की करे है के बैटिंग ले या बॉलिंग ले है। देखियो अहाँ सब। चल ना सर सकी के कथी ए, कथी है? हां तोरा से कमजोर छी कोनो से? हां फरिया लेबू ना। हां त बल्ले बोलते आइ के कते चले छै। चल हां एम एम्पायर साहब अथी कर दी ना। हां एम्पायर अथी के सर पहले हाथ मिलो ना। टॉस करबियो सर तोरा जरे हाथ कथी बल्ला मिलेबो बल्ला। बल्ला हाँ। सर तोरा जरे छाती मिलाबो। हम तोरा जरे नहीं मिलेबो सर। मिलाबे कत थुर देबो। हां हां चटनी बनेबो तब पता चल एम्पायर करू कोन लेते कोन देखै छी आइ केकरा में कते दम है। हाँ। कराओ एम्पायर टॉस अहाँ। लिए कोन लेब सादा लेब कि रंगीन? ओ इएह के एकरे पुछियो हम नहीं लेब। सादा लेब कि हाँ, रंगीन? रुक जाओ। देबै छै तो कोन टोना करै छी तू ओहिमे? हट। हैं? एम्पायर के हाथ में से होतै टॉस। हम हम हां हम को हम ललका लेबै। ललका वाला? हाँ। सादा भेल ई ललका भेल रंगीन। अच्छा ठीक है। सादा सादा सादा। हे ललका ललका घंटा ले जीत गेला। हे ललका। हाँ एम्पायर पूछियो बैटिंग लेते कि बॉलिंग? बैटिंग कि बॉलिंग? हम बैटिंग लेब। बॉलिंग के चिका दुनु। असगरुआ ग्रुप टॉस जीत कऽ बैटिंग करऽ के लेल फैसला लऽ लेलकै। अच्छा हो हो हैं? बॉलिंग ले ना। कैला हमर मर्जी सर सिखो नहीं बुद्धि। ये त खेला वाला छी थोड़े आ पहले बाजी के पैसा दही ना। ला ला जमा करू। जमा कर ना 2200 रुपया। तो हम आधा रुपया जमा करे छिए। कर आधा कथी पूरे उधारी ना हो जिया। ये है त दुनू हजारी हम the they छी ना। हाँ। ले एम्पायर राखू। आ तू अपन ए ढवा रुक। पैसो ला कनी संग में चले आ आखिर। रे छोरा रे ए एम्पायर साहब हमर भाई झारा फिरे गेले अभी ते दै छै। हां हां से केना होते? नहीं होते। नहीं होते। ये पड़ते जा। रे झारा फिर के पेन देते। का कप्तान आया रुपयो ने संग ए में लगे। ओना नहीं बोल। अति ओना नहीं चलतो पहले झारा जमा फिर के कर। दै छु कि ना? हां उ नहीं चलते। आ ओइ दिन सर केना केलिए अपने मने? सर हार जेबे आ नहीं देबी से मन हार के जाइ ओइ छी दिन का जीका। तोरा रे। ओना नहीं चलते एम्पायर जी कहियो अहाँ अपने। बिना ढोवे के मैच होया। एगो भाई, कहूं देबे कि त हम देबै ना। के लिए आ ओइ दिन सर अपने मने हे तो ठीक है ओना खेलबै नहीं त पहले हमार बैटिंग दियो पड़तो। हम नहीं त बकैया। कते बुझै छी तू? हां बकैया। कते बुझै छी? ढौआ लऽ के चलै छियै। हां हां ढौआ रखे ले जना असिस्टेंट रखने है। हाँ, हाँ चल भे गेली ना। हाँ, भऽ चल हाथ मिला बस सर तोरा तोरा हाथ मिलबै छी। चल हरिया लेबो चलू। सुन सारा सर एकटा बात कहै छी ओहि दिन जब मैच भेल रहो ने तऽ तोरा आरके मालूमे हो कि नहि? उ सार सब देखले बेईमानियो केलको आ उल्टे मतलब मारबो केलको। आई खाली मुँहे पर बॉल देबै। आइ ओहि गाम वाला के चुप ना चुप ना कथी कहै छौ। आइ ओहि गाम वाला के जहाँ जे एनहर ओनहर करतू ने आ बुझबे मैच हारऽ लगली सार के मुँहे कान पर मारऽ के बुझलही कि नहि? आई लेकिन आई फोड़ फाड़ के भेज चीर चार के दरवाजा लगा दी। हाँ एकदम एकदम समझ गेली रे सुटवा पोता तू नहीं बाजि रहल छै रे करिया पोता तोरा कहऽ पड़ता अलग सा तोरा ओहि दिना बड़ ढीला सुस्ती देखने रहियो हम। आई कि आई वन नहीं चलते फीलिंग नहीं पूरा चीर टाइट चीर दिए के कान फाड़ दिए के हाथ टूट जा टूट लेकिन फीलिंग पूरा खाली टाइट मुंह लगा पर बॉल एक एक के बज ना नहीं सुनाए हाँ सब गोरा खाली मुंह पर के बॉल दिए के मुंह कान फाड़ के एकदम एकदम फीलिंग पूरा टाइट रहा एकदम ले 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 करी दे हाथ चला ले के अरे इनरजीत हाँ कौन भैया सार जे हो लोटा देखिन सार केहन केहन आदमी के खेलबी है हमरा तो डर लगे है। सार देखे से केहन केहन बॉडी वाला सब है। अपना सब में देखै छियै मुसरी सब खेली हो सार सबके कहै छियै नहीं या नहीं या खेले दे लाना लाना मजा पैसा देबे में कोई नहीं दैया। अपने दुनू के तीर पड़े खाली। मेन बात है कि यही सार सबके भी ओहि दिन ठीक नहीं भैया बच के खेलिए तो मुंह पर खाली मार त बोल के हमरा तो करेजा थरकी छौ। नहीं टेंशन नहीं ले हम सीना देख लेबे त चलो ना चल चलो सुन ना। हाँ। बढ़िया से खेली है किनका में बेईमानी कर। हाँ बेईमानी जे होती से बेईमानी छोड़ देबे कहूं चलो सारा यहाँ ना आइए बुझबै बाप से भेंट भऽ जेतौ। इनरजीत ठीक से होते भैया देखू सम्हरि के खेलू। हाँ चुप चुप ना हाँ ला हाँ दंड बेच की कह ले होतो नहीं तोरा बुझे कुछ मैं छक्का मारिया आया इस जाम भागल रे छोरा। नहीं चाहिए की बुझलै हमरा विकेट टिकेट नहीं चाहिए। ई मैच जिता दा, ई मैच जिता दा बैट महाराज। ले तैयार है हमर बॉलर। ए तऽ हमहूँ तैयार छियै। आइ पानी पियौ तो। मार बुना रे। एम्पायर छीते है क्या वाइड बॉल में कहूं क्या होता है? एम्पायर कथी वाइड बॉल के रे? वाइड बॉल में रन दौड़ भाई तू। एम्पायर कह दे चुप। वाइड बॉल में रन दौड़ भाई। साल मार मुंह पे उतर देबो। ए एम्पायर सब डिसीजन देते एम्पायर की तू। चुप। है कथी छी है वाइड नहीं है। वाइड होय के एम्पायर के सर दौड़ रही है केटा। एम्पायर झूठ बाटे। बंद कर ना। चलिए विकेट में मार ले चलिए। आई कता आई कता आई कता लागल आई कता। चल ले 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 रेडी कर अपने भाग भाग। ए मुंह कान पर चोरा से देखी ई गांव वाला सब खाली बेईमानी करी है। रे सर वही गांव वाला मारबो कि ना? चल बैटिंग कर। यही गांव वाला के कहे है एम्पायर देखो। ए ओइ गांव वाला है एम्पायर ने कानू करबे तू सब कानू कर छ। कानू करो ता। बाबा हमरा सब के गाछी में जाबे ठीक रहत। काल खुमा काल खुमा लगले काल खुमा। ये फिर के है कथी है फिर के है ए कथी है? येता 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 लड़ रहा तोरा गाछी में चला। एके बॉल में भाग मार छुटिया। अखिन त मुंह पर नहीं डाल, मुंह पर डाल, मुंह पर मुंह फाड़ कर ढेपा फेंकबे त ठीक रहत। ले मुंह पर ले। मुर्गा मुर्गा बैट्समैन मुर्गा। हम चले आओ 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 कथी एम्पायर जी आउट है कि नहीं से कहियो। हां नो भाई चलिए। एम्पायर कानू करे त मारा पड़े। धांधली करे छी अच्छा धांधली करे छी तो धांधली करे छी। चल आउट ऊंचीरी तू दे बदले ना काई त विद्यानाश काई त विद्यानाश कैला का विद्यानाश तू झूठ केला बाजे छी। झूठ बजे नहीं झूठ बजे। चलो चलो खेलो। हम आंख बटे काजू रची आप आंख ले पगले की ना देने बेईमानी करे छी। सर घूस घूस दे देने घूस दे देने। एम्पायर के धन एम्पायर के पगले की ना वो जो हमरा वो आउट नहीं चाहिए मुंह पर मार। कै रन भेलै? 25 रन। हां 25 रन। आवाज बॉल। सर विकेट बेईमानी कर दे तू गांव वाला। पूरा ई गांव वाला बेईमानी करी छै। रे वही गांव वाला। असगरुआ टीम के 7 विकेट गिर पड़ले। हट हमर दे हम एम्पायर छी कथी छ काम माइक करबा। नीचा के बोला ना ओकरा सबके पार्टी के त न न होइया। है हो एक दूटा पछाड़ी में है। ई सार के हौंक देबै। हां तू 6 गो विकेट कहो ना। हमरा ने मार आ रन रन बढ़ावा ना मोर देनी। रन केते बढ़ा दिया? 5 रन बढ़ा देलिए। 2 5 7 रन और बढ़ावा और बढ़ा दिया। बढ़ावा ना मोर दे चुपे चापे। अनगवा सब पे आले दे। तो कथी हो जते फरिया लेबै। फरिया लेबै। हां कौन को बढ़ावा ना देखियो तोरे पर दूर मार दे तू तो बड़ भाई जो जाय न भाग देब हम। मारती तो भाग जेब। हम भाग देब तो हो सही बात कहो। ल तब सही बात कहै हां छै। कहो। 80 रन पर टारगेट भेले और 10 ओवर समाप्त भेले। अब देखियो एहि है अच्छा खंती के 9 बॉल छलिया बट त खंती के एगो 9 बॉल देलकिया खेला खत्म भ गेल। 82 81 83 रन भेले मर देने त खाली बेईमानी करै छो। ई एम्पायर के देने छलागा। आ एक बात हम कह दै छियो अभी हम चुप छियो साँझ में बियर न देबो हम। त है हां एक बुझला रंग बढ़ाबो एक रंग बढ़ाबो फेर हम बढ़ाबा ना त बढ़ाबा ना एक रंग बढ़ाबा ना। बियर पियबो कि ना? हां हो कहने छियो त पियबे करबो ना। हां त हम बियर ओने नहीं पिए छियै। त कथी करबो? मुर्गा मांस के देतै? मुर्गा के मांस हम कतौ से देबो? लॉकडाउन में मुर्गा के मांस हम न देबो। चिकना में छुछ छै? मुरही जोरे खइहा। मुरही मुरही आ कचरी। मुरही कचरी जने पियो बियर। हरियरका मिरचाई कतऽ गेलै? रह द हरियरका मिरचाई रह द। एक टीम समाप्त भऽ गेलै मैच और एक टीम आबि रहल है के लोटा टीम के खिलाड़ी देखियो अब के एकरा उतारि रहल है के कोनो गारंटी नहीं के केहन टीम उतरते, अब केहन प्लेयर उतरते। देखियो अब एहि मैच अब फेर घमसान होवला है के। अहाँ सब दर्शक बिन सब दिल थामि के बैठू। कते रन बढ़ेलहो? एक रंग बढ़ा देलियै हौ। एक अरे रे, एक रन बढ़ेलियो, भीख मंगै छियो हैं? हौ आन गाँवमे आयल सब पीट तऽ। ला ना ला भेलै। चलो भऽ गेलै, आब मैच स्टार्ट होवला है के। आब लोटा टीम के आब दूटा उतरतै प्लेयर बैटर, आ देखियौ आब ई मैच कतऽ जाकऽ अंत भऽ रहल है के। सुन कथी कहै छियौ, आब हम आ मनीष जाइ छी उतरै लए, तू सब ताले बैठ, बुझलै? ई सब रेस्ट मारे ताले। हाँ, हम दुनू गोरा जाइ छियौ होकबो की एकदम छक्का चौका के बरसात करबो। एकरा सबके नहीं लागल है, अपना सब चल छक्का चौका। अपने सबके जीतक है। ओ देखो ना, उ देखो तो आए है। सबके तरफ से। ए रे असगरुआ कत्ता? ए अबै छी पानी पी के। पानी पी के? पानी पी के अबै छी, अब पानी पी के अबै छी, तो खेल ना। जते से है तऽ सार भागिया ने। कोने काम कर नहि तऽ देखै छियै। ए असार- जीतल मैच देखबी तो। जीतल मैच अखिनते भऽ गेल, अखनी उतरही के खेलक के छियै। बाकी छै हमरा सबके। छक्का चौका के बोछार लागी के हो अखनी। जल्दी आ पानी पी कऽ। रे छड़ा सब, उ सार तऽ भाग गेला, चुपे चुप निकलि गेला। ओहि सार जे रहितै ने तऽ ओकरा तऽ बाबक बियाह देखा देती, बुझलै कि ने? सार नहीं तो हम तोरा सबके फ्री में पैसा देबौ, सार बेईमान सब। रे रे लोटा या सार फरिया ले। हाँ।